नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। कोरोना रोकथामक लेल पीसीआर परीक्षण में तीव्रता। रवि दिन धरि पीसीआर से 16,898 गोटेक परीक्षण। भारत नेपालक भूमि कब्जा क कऽ सड़क बनौने कहैत सदन में विरोध। सरकार बेखबर बनल कहैत सांसद सभक आक्रोश। सीमा अतिक्रमणक विषय में सरकार से भऽ रहल कूटनीतिक प्रयास सुधारल जेबाक प्रचंडक कथन। त्रिपक्षीय परामर्श आवश्यक रहल कथन। भारत नेपाली भूमि पर सड़क बनौने कहैत विद्यार्थी संगठन सबसँ सेहो विरोध। सीमाना में तार जाली लगाबऽ मांग। आ कोरोना वायरस से मृतकक संख्या 2,80,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। बीतल 24 घंटा में 1300 से बेसी व्यक्ति में कोरोना वायरस के परीक्षण भेल में नया संक्रमित नहीं देखल गेल सरकार जानकारी देलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय रवि दिन कोनो नया संक्रमित नहीं देखल गेल जनौलक अछि। बीतल 24 घंटा में 1316 गोटे के परीक्षण भेल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा जानकारी देलनि अछि। अखन धरि नेपाल में संक्रमित के संख्या 110 रहल अछि, जाहिमे 78 पुरुष आ 32 गोटे महिला रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 35, प्रदेश नंबर 2 में 31 आ बागमती प्रदेश में 7 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। तहिना गंडकी प्रदेश में 2, प्रदेश नंबर 5 में 30 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 5 गोटे में संक्रमण देखल गेल प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। अखन धरि 31 गोटे इलाज पाबि कऽ घर घुरि चुकल अछि। 79 गोटे के विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। अनुसार प्रदेश नम्बर 1 मा 7,055, प्रदेश नम्बर 2 मा 5,890, बागमती प्रदेशमा 9,181, त्यसै गरी गण्डकी प्रदेशमा 6,377, प्रदेश नम्बर 5 मा 6,774, कर्णाली प्रदेशमा 6,363 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 14,910 गरी जम्मा 56,550 वटा आरडिटी विधिबाट गरिएका परीक्षणहरू हालसम्म प्राप्त भएको छ। क्वारेन्टाइनमा रहेका व्यक्तिहरू 13,625 जना हुनुहुन्छ, जसमध्ये प्रदेश नम्बर 1 मा 1,238, प्रदेश नम्बर 2 मा 1,443, बागमती प्रदेशमा 110, गण्डकी प्रदेशमा 242, त्यसै गरी प्रदेश नम्बर 5 मा 4,942, कर्णाली प्रदेशमा 2,326 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 3,324 जना गरी कुल 13,625 जना आज क्वारेन्टाइनमा रहनुभएको छ। आइसोलेसनमा रहेका रवि दिन धरि पीसीआर से 16,898 गोटे के कोरोना परीक्षण भेल छै। आरडीटी विधि से 56,550 गोटे के परीक्षण कयल गेल प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। प्रदेश नंबर 1 में 7,055, प्रदेश नंबर 2 में 5,890, बागमती प्रदेश में 9,181 आ गंडकी प्रदेश में 6,377 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल छै। तहिना प्रदेश नंबर 5 में 6,774, कर्णाली प्रदेश में 6,363 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 14,910 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। 78 जना पुरुष र 32 जना महिलाहरू रहनुभएको छ। प्रादेशिक विवरणमा प्रदेश नम्बर 1 मा 35, प्रदेश नम्बर 2 मा 31, बागमती प्रदेशमा 7, गण्डकी प्रदेशमा 2, प्रदेश नम्बर 5 मा 30 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 5 जना गरी जम्मा 110 जना हालसम्म सङ्क्रमितको सङ्ख्या छ। उहाँहरूमध्ये 31 जना निको भई घर फर्किसक्नु। तहिना 13,624, 13,625 गोटे क्वारेन्टाइन में रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 1,238, प्रदेश नंबर 2 में 1,443, बागमती प्रदेश में 110 आ गंडकी प्रदेश में 242 गोटे क्वारेन्टाइन में रहल अछि। तहिना प्रदेश नंबर 5 में 4,942, कर्णाली प्रदेश में 2,326 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 3,324 गोटे क्वारेन्टाइन में रहल प्रवक्ता देवकोटा जानकारी देलनि अछि। तहिना काठमांडू में 3 आ बाहर 161 क कऽ 164 गोटे आइसोलेशन में रहल अछि। नेपाली भूभाग प्रयोग क कऽ भारत तिब्बत के मानसरोवर धरि पहुँचाबऽवला सड़क निर्माण कयने संबंध में सांसद सब सरकारक तैयारी के विषय में जानकारी मांग केलक अछि। रवि दिनक प्रतिनिधि सभा बैसार में सरकारक दिस परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली सीमा विवाद मिलाबऽ कूटनीतिक प्रयास भऽ रहल जानकारी करौला बाद सांसद सब मंत्री के प्रति प्रश्न कयने छल। बैठक में सांसद दिलेन्द्र प्रसाद बड़ू भारत नेपालक भूमि कब्जा कऽ रस्ता बनौने विषय सड़कक उद्घाटन बाद मात्र चर्चा में आयल कहैत एहिसँ पहिने सड़क बनैत काल के सूचना नेपाल सरकार पौने कि नहि पौने विषय में जवाफ मांगने छलै। त्यति बेला सुशील कोइरालाको सरकार थियो र उसले अत्यन्त गम्भीर प्रोटेस्ट नोट पठाएको थियो र त्यसपछि आजसम्म यो सरकारले के नोट पठाएको छ, के लेखेको छ, यसको जानकारी अहिले चाहियो। यो सरकारको बाटो बन्दै थियो भन्ने कुरा जानकारी यदि छैन भने यस सूचना माध्यम समाप्त भएका हुन् कि यससित कुनै सूचनाको समाप्त छ कि छैन। मैले यस बारेमा यही सदनमा हाम्रोपट्टिको बाटो नबन्ने तर उतातिर युद्धस्थलमा बाटो बनिरहेको र 6 महिनापछि कालापानी र लिफुले पुग्दैछ भन्ने कुरा बोल्दा पनि ध्यानाकर्षण नहुने। बैसार में जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर सीमा विवाद देखल गेल क्षेत्र में सरकारक उपस्थिति छल कि नहीं छल कहि कऽ प्रश्न कयने छल। सीमा हाम्रो कहीँ उपस्थिति छ कि छैन। लिपिया भेराको क्षेत्रमा बस्तीहरू देखिन्छ। पहिले पनि संसदमा चाहिँ संसदीय सर्वदलीय उसमा यो आएको थियो यो प्रश्न र त्यस बेला चाहिँ सरकारको एउटा अफिसर चाहिँ नक्साहरू लिएर ब्रिफ गर्न आएको थियो। त्यहाँ बस्ती देखिन्छ। तहिना सांसद राजेंद्र प्रसाद लिंगदेन एके राति में सड़क नहीं बनल कहैत सरकार सीमा आ सार्वभौमिक विषय के झाँप तोप कऽ कऽ आगा बढ़ि रहल आरोप लगौलनि अछि। सांसद भीम रावल भारत नेपालक भूमि राखि कऽ नक्शा सार्वजनिक करबाक मुदा नेपाल के अपन भूमि राखि कऽ नक्शा प्रकाशित कर किया समस्या भऽ रहल कहि कऽ प्रश्न कयलनि। त्यो अन्तर्राष्ट्रिय कानुनको विरुद्ध छ, असल छिमेकी नीतिको विरुद्ध छ र त्यो आजको सभ्य समाजको विरुद्ध छ। त्यसकारण त्यो काम तुरन्त बन्द होस् र त्यहाँबाट भारतीय सेना फिर्ता होस् भन्ने म माग गर्न चाहन्छु र त्यो भारतीय सेना फिर्ता गर्नेतर्फ नेपाल सरकारले के गरिरहेको छ म त्यो प्रश्न गर्न चाहन्छु। र दोस्रो, भारतले आफ्नो भूमि नभएको ठाउँमा नक्सा प्रकाशित गर्ने अनि नेपालको आफ्नो भूमि राखेर नेपालको नक्सा प्रकाशित गर्न नेपाल सरकारलाई के गाह्रो भइरहेको छ त्यो गाह्रो यहाँ आओस्। यो सम्मान्य सदनले त्यो गाह्रो फुकाउनलाई अग्रसरता लिन्छ भन्ने मलाई विश्वास छ। सांसद सब खगराज अधिकारी, दिव्यमणि राज भण्डारी, लाल बाबू पंडित लगायत अपना सब बाजऽ लेल समय नहीं पौने कहि कऽ विरोध कयने छल। सरकार राष्ट्रीय हित के ऊपर राखैत कूटनीतिक प्रयास सँ भारत संग के सीमा समस्या के समाधान निकालबाक प्रतिबद्धता जनौलक अछि। रवि दिन प्रतिनिधि सभा के बैसार में समसामयिक विषय में सदन के जानकारी करबैत परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली नेपालक सार्वभौम सत्ता, राष्ट्रीयता, स्वाभिमान, भौगोलिक अखंडता आ राष्ट्रीय हितक रक्षा के लेल दृढ़तापूर्वक आगा बढ़बाक बतौलनि अछि। ओ नेपालक पश्चिमी सीमाना महाकाली, लिपुलेख आ कालापानी धरि के भूभाग के विषय में कूटनीतिक प्रयास सब भऽ रहल सेहो जानकारी करौलनि अछि। टुङ्गिएको विषय हो भनेर तर नेपाल सरकारले सुस्ता र कालापानी लगायतका समग्र क्षेत्रहरूको टुङ्गो नभइकन अहिले हामी हस्ताक्षर गर्न सक्दैनौँ भनेर भनेका छौँ। त्यस भएर यो प्रतिशतमा हेर्ने विषय हो जस्तो मलाई लाग्दैन। नेपालको सिमानाको कुरा समग्रतामा हेर्नुपर्छ। सरकार त्यस मामलामा क्लियरै छ। लिपुलेखको बारेमा चीनलाई पनि हामीले त्यति बेला पत्राचार गरेका छौँ र त्यस यतापट्टिका थुप्रै कुराकानीहरूमा चाहिँ चीन लिपुलेखको सन्दर्भमा नेपालको दृष्टिकोण चीनलाई प्रष्ट पार्ने कामहरू गरिएको अवस्था छ। ओ सुगौली संधि, ओहि समयक नक्शा आ प्राप्त प्रमाण सब, ऐतिहासिक तथ्य सब नेपाली जनता भोग चलन बापत के दस्तावेज सरकार राख्ने समेत बतौलनि अछि। नेपालको वर्तमान सीमा सुगौली सन्धिबाट निर्दिष्ट हो भन्ने ठान्दछ र सुगौली सन्धि भन्दा बित्तिकै सन् 1816 को मार्चको सन्धि, त्यसै वर्षको डिसेम्बरमा भएको पूरक सन्धि, नयाँ मुलुक फर्काउने गरी भएको 1860 को अर्को पूरक सन्धि र दाङको चुरे श्रृङ्खलालाई म्यानेज गर्ने गरी त्यसको सीमा निर्धारण गर्ने गरी गरिएको अर्को 1875 को सन्धि, यी चारवटा तीनवटा पूरक सहितको सुगौली सन्धिले नेपालको सीमा निर्धारण गरेको हो। ओ कोरोना वायरस के विरुद्ध में लड़ि रहल समय आ सभक ध्यान एहि विषय में केंद्रित भेल समय में वैशाख 26 गते के दिन भारत नेपालक भूमि समेत प्रयोग करैत दार्चुला सँ लिपुलेख धरि जुड़यवला नया मार्ग उद्घाटन कयने सार्वजनिक भेला बाद सरकारक सेहो ध्यानाकर्षण भेल ओ बतौलनि अछि। नेपाली भूमि में भारत सड़क बनौने विषय में परामर्श कर बैसल अंतर्राष्ट्रीय संबंध समिति स्पष्ट निर्णय नहि कयला बाद बैसार में विवाद भेल अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली सहितक परामर्श में समिति कोनो निर्णय नहि कयला बाद विवाद भेल अछि। सांसद सब निर्णय नहि कऽ कऽ बैसार स्थगित कयल गेल आ अगिला बैसारक विषय में समेत स्पष्ट जानकारी नहि भेल कहैत प्रश्न कयने छल। परराष्ट्र मंत्री गेवाली बैसार में उठल विषय में जवाब देने छलथि, मुदा समिति के अगिला बैसार अनिश्चित भेला बाद सांसद सब बैसारक मिति तोकल जेबा कहैत अड़ान लेने छल। सांसद भीम रावल देशक स्वाधीनता ऊपर हस्तक्षेप भेलो पर समिति बैसारक मिति तय कर नहि सकनाइ दुखद भेल बतौने छलथि। को सार्वभौम सत्तामाथि नाङ्गो हस्तक्षेप भएको छ। अनि त्यहाँ चाहिँ समय के को लागि हो त? सरकार के को लागि, देश के को लागि? मान्यज्यू, यो भन्न मिल्दैन। मलाई मलाई मेरो कुरा म भन्न दिनुहोस्। त्यसकारण या त यहाँ अहिले बोल्नुपर्छ, यहाँ बोल्न पाउनुपर्छ, होइन भने अहिले बैठकको समय निर्धारण हुनुपर्छ। त्यो बैठकको समय देशको सार्वभौम सत्ताभन्दा ठुलो। मेरो मेरो कुरा यता सुन्नुहोस् सभापतिज्यू, मन्त्रीज्यू यही हुनुहुन्छ। मान्य सभापतिज्यू। कहा कही बाद मंत्री गेवाली संसद के सब समिति बराबर भेला सँ सबके समय देल जेबाक बाध्यता के कारण अखन कह नहि सकबाक बतौने छलथि। विदेश में समस्या में पड़ल नेपाली नागरिक लगायत के विषय में और समिति सब सेहो समय लेला के कारण समय तालमेल कऽ कऽ सभापति के जानकारी करेबाक बतौने छलथि। नक्सा सार्वजनिक गर्नु अगाडि त्यहाँको टेरिटोरीको टोपोग्राफिकल, सेटेलाइट लगायतका सबै कुराहरूको अथेन्टिक, किनभने 1 इन्च बढी पनि हुनु भएन, 1 इन्च तल पनि हुनु भएन होला। सिम्बोलिक ढङ्गले जारी गर्ने कुरा एउटा होला, तर तपाईँले नक्सा नै जारी गर्दा त त्यसलाई भोलि हरेक हिसाबले स्थापित गर्ने गरी परराष्ट्र मंत्री और बैसार में सेहो समय देला के कारण समय तत्काल तोकऽ नहि सकल कहैत भिनसर 8:30 बजे बैसार बैसबाक बतौलनि अछि। कूटनीतिक आ वार्ता के माध्यम से समस्या समाधान केनाइ के विकल्प अखन नहि भेल सेहो ओ बतौने छलथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के कार्यकारी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल भारत नेपालक सीमा अतिक्रमण कयने विषय में सरकार अपनेबाक कूटनीतिक प्रयास के सुधारल जेबाक बतौलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के रवि दिन के बैसार में अध्यक्ष प्रचंड सरकार लेबाक वक्तव्य अर्थात चिट्ठी नीतिगत, सैद्धांतिक आ भावनात्मक रूप में ठीक भेल, मुदा एक्शन सेहो ठीक तरीका से कयल जेबाक बतौलनि अछि। समिति के और सदस्य सब सरकार ठीक लेटर मात्र भेजला बाद मुदा एक्शन कर नहि सकबाक स्थिति रहल बतौला बाद अध्यक्ष प्रचंड एहि बात पर अपन सहमति रहल बतौलनि। केही समय अगाडि यो त्यो ओरिएन्टेसन भेटित छैन भन्ने नै मलाई लाग्छ। यहाँ मान्य सदस्यहरूले पनि जसले त्यो लेटर पढ्नु भएको छ, केही चाहिँ लेटर ठिकै छ भनेर पनि आयो, लेटर ठिकै छ, तर लेटर मात्रै ठिक भएर भएन, त्यो एक्सन पनि ठिक हुन पर्यो भन्ने मान्य सदस्यहरूको जो भावना छ बिल्कुल सही नै छ। विषय अध्यक्ष दाहाल भारत आ चीन लिपुलेख के विषय में कयने समझौता बाद ई समस्या भारत संग के मात्र नहि भऽ कऽ त्रिदेशीय समस्या भेल समेत बतौलनि। अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समितिको स्पष्ट पार्दै यो समस्या समाधानको निम्ति राजनैतिक कूटनैतिक पहल गर्नुपर्छ भनेर जे भनिएको थियो, लिपुलेख प्रकरणपछि यो त्रिदेशीय जस्तो बन्न गएको छ। यो दुईटा देशले मात्रै हल गरेर चाहिँ अब अप्ठ्यारो छ। त्यहाँ चीन पनि त्यसमा संलग्न भएको, भारत चीनको चाहिँ सम्झौता सहमति भएको हुनाले यसलाई मैले त्योभन्दा पहिला तिनटै देशको आर्थिक क्रियाकलापलाई व्यवस्थापन। अध्यक्ष प्रचंड ई विषय सामान्य नहि भेल आ भारत बेर बेर नक्शा प्रकाशित करैत लिपुलेख लिम्पियाधुरा अपन नक्शा में कयने विषय में समेत हिसाब किताब कयल जेबाक बतौलनि अछि। कालापानी में भारतीय सेना करीब 60-65 वर्ष पहिने से रहि रहल आ एहि विषय के गंभीरतापूर्वक उठाओल जा रहल, मुदा गंभीरतापूर्वक समस्या समाधानक लेल प्रयास पहिने से अखन धरि किया नहि भेल कहि कऽ समेत विश्लेषण कयल जेबाक ओ बतौने छलथि। संसदीय समिति भारत नेपाली भूमि में सड़क निर्माण केने प्रति खेद व्यक्त करैत निंदा कयलक अछि। प्रतिनिधि सभा के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति में भारत नेपालक सार्वभौमिकता ऊपर हस्तक्षेप केनाइ खेदपूर्ण रहल कहैत निंदा कयने अछि। समिति सभापति शशि श्रेष्ठ नेपालक सार्वभौमिकता ऊपर हस्तक्षेप करैत सड़क निर्माण केनाइ के निंदा योग्य भेल बतौलनि अछि। र चीन बीचको त्रिदेशीय बिन्दु रहेको वास्तविक व्यक्त भएको उसमा राखेको छु, यसलाई भाषा मिलाउनु पर्छ भने भन्नुहोला। खेद व्यक्त गर्दै घोर भर्सना गर्दछ। भारत सरकारलाई दुवै तर्फ विरोध जनाउँदै समिति भारत के कालापानी आ लिपु लेक लगायत के ठाम से भारतीय सैनिक तत्काल फिर्ता करऽ सेहो आग्रह कयने अछि। समिति नेपालक भूमि होइत मानसरोवर जायवाला सड़क निर्माण कयने विषय में त्रिपक्षीय संवादक लेल कूटनीतिक प्रयास कर सरकार के निर्देशन समेत देने अछि। त्रिपक्षीय संवादद्वारा तुरुन्तै र लगातार पहल गर्न निर्देशन गर्दछ। अन्यथा अब यो हुन सकेन भने अन्यथा भएका विषयवस्तुलाई अन्तर्राष्ट्रियकरण गर्न समेत सुझाव प्रदान गर्दछ। म नेपाल सरकारलाई सोध्न चाहन्छु, बैसार में सांसद सब समस्या समाधानक लेल ठोस कदम उठावा आग्रह कयने अछि। सरकारक निकाय सब सही प्रतिवेदन आ सूचना नहि देलासँ समस्या आयल कहैत सांसद सब अनुसंधान विभाग प्रति समेत प्रश्न उठौलक अछि। सांसद जनार्दन शर्मा अनुसंधान विभाग कालापानी आ लिपुलेखक विषय में कोनो दिन कोनो समय में सरकार के केहन प्रतिवेदन देने विषय में जानकारी लेल जेबाक बतौलनि। र त्यसले आफ्नो जिम्मेवारी पुरा गर्यो कि गरेन, जुन कुरा अनुसन्धान विभागले आफ्नो टेरिटोरीभित्र भएका काम कारबाही गतिविधिहरूको सूचना सङ्कलन गर्यो कि गरेन, कि नेताहरूको मात्रै जासुसी गर्न हिँड्ने त्यो काम हो, यो प्रश्न म सोध्न चाहन्छु। नेताहरूको जासुसी गर्न त्यहाँ मान्छे खटाइएका छन्, तर त्यसले आफ्नो सीमाभित्र हुने गतिविधिको कुरा गर्छ कि गर्दैन, त्यो कुरा कुन मितिमा कसरी दिएको छ भन्ने कुरा यो समितिमा। सांसद लालबाबू पंडित भारत वार्ता कर से इच्छा नहीं देखौने आ नेपाली भूमि में सड़क समेत बनाए चुकला से आब ई विषय के अंतर्राष्ट्रीयकरण केनाइ के विकल्प नहीं रहल बतौलनि। बनाएको स्थितिमा चीनसँग पनि कुरा गरिकन अब यो मुद्दालाई अन्तर्राष्ट्रियकरण गर्नुपर्छ, ढिलो गर्नु हुँदैन र नेपालले आफ्नो भूगोलको नक्सा अहिलेसम्म पटक पटक निर्देशन दिँदाखेरि पनि जारी नगर्नुलाई दुःखको कुरा लाग्छ र तुरुन्त त्यो नक्सा जारी गर्नुपर्छ, जसले गर्दाखेरि हाम्रो भूभाग यो हो। सांसद डीला संगरोला ई समस्या समाधानक लेल प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीद्वारा भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संग बात कयल जेबाक बतौलनि। राष्ट्रिय शान्ति उभिएको बेला सरकार यत्रो ध्यान त्यो मन्त्रीज्यू सीमाको सुरक्षा गर्नु पर्यो कि परेन, त्यहाँ तैनात भएका सेनालाई फिर्ता गर्ने, आफ्नो सेना राख्ने, सीमाको सुरक्षा गर्छु भन्नुभएको थियो, त्यो पनि गर्नु पर्यो। तेस्रो कुरा चाहिँ लास्टमा म आइसकेँ, अन्तर्राष्ट्रियकरण गर्न पनि हामी पछाडि पर्नु हुँदैन। राष्ट्रिय शान्ति उभिएको बेला तहिना सांसद दिलेन्द्र प्रसाद बडू सरकार के भारत नेपालक भूमि में सड़क बनाउने विषय में ऐसे पहिने ध्यानाकर्षण करोलो पर नहीं सुनने बतौलनि अछि। यसप्रति सरकार अहिलेको अवस्था के हो र के गर्दैछ, हामी पूरा साथ दिन तयार छौँ। पूरा राष्ट्रिय शान्ति उभिएको बेला सरकार किन विलम्ब गरिरहेको छ, के आपत्ति हो, के परिस्थिति हो, के बाध्यता हो सरकार अगाडि बढ्न, त्यो निर्णायक ढङ्गले गम्भीर ढङ्गले अगाडि बढ्न सकिरहेको छैन। प्रधानमन्त्रीजीले यसको जवाब दिनुपर्छ। सांसद सब उठाउने प्रश्न के जवाब दैत गृहमन्त्री रामबहादुर थापा पूर्व शासक सब कयने गलती के पीड़ा हुनका पुस्ता के भोग पड़ल बतौलनि अछि। गृहमन्त्री थापा भारत लिम्पुआद्वारा लिपुलेख कालापानी क्षेत्र में सड़क मात्र नहीं भक और प्रशासनिक संरचना सब सेहो बनौने बतौलनि। भारत नेपाली भूमि में सड़क निर्माण केने विषय में समिति में परामर्श भेल अछि। भारत नेपालक लिपुलेख में निर्माण केने सड़क के विरोध करैत युवा संघ नेपाल आ अनेरा सुयु सीमाना में तार जाली लगाव सरकार संग मांग केलक अछि। भारत बीतल शुक्र दिन तावाघाट लिपुलेख होइत मानसरोवर दिस जायवला सड़क निर्माण क शिलान्यास कयने विषय के विरोध करैत सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी निकट राष्ट्रिय युवा संघ नेपाल आ अनेरा सोवी परराष्ट्र मंत्रालय में ज्ञापन पत्र बुझबैत सीमाना में तार जाली लगाबऽ मांग कयने अछि। युवा संघ नेपाल के संयोजक राम प्रसाद सापकोटा भूमि फिर्ता कराबऽ आ सीमा में तार जाली लगाबऽ मांग कयलनि अछि। ओ भारत सँ नेपालक सीमाना के दर्जनों ठाम में तोकने तथ्य सब सार्वजनिक भेलासँ समेत सरकार कूटनीतिक प्रयास के प्रभावकारी बनाबऽ नहि सकलासँ समस्या आबि रहल बतौलनि अछि। हाम्रो देशको सिमाना छिमेकी देशबाट दर्जनौं ठाउँमा मिचिएका तथ्यहरू सार्वजनिक भएका छन्। यी विषयलाई लिएर बारम्बार हामीले खबरदारी गर्दै आएका छौँ। हामी दुई देशबीचको आपसी सम्बन्ध समानता, समान सार्वभौमसत्ता, राष्ट्रिय एकता, भौगोलिक अखण्डता, द्विपक्षीय सम्मान र हितका आधारमा हुनुपर्दछ भन्ने विश्वास गर्दछौँ। विश्व मानव जगत कोरोना भाइरसद्वारा आक्रान्त भएको समय छोपेर इतिहासका तथ्य तथा प्रमाणहरूलाई समेत कुल्चँदै असल छिमेकीको परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार गेवाली ज्ञापन पत्र बुझैत नेपालक भूमि में भारत सड़क बनौने विषय में सरकार जानकार रहल आ सरकार अपन दृष्टिकोण परराष्ट्र मंत्रालय मार्फत सार्वजनिक क चुकल बतौलनि। परराष्ट्र मन्त्रालय मार्फत सार्वजनिक गरिसकेका छौँ, यसलाई हामीले खेद व्यक्त गरेका छौँ। नेपालको स्पष्ट धारणामा चाहिँ पूर्वका सबै विद्यार्थीका लिपुलेख र कालापानी क्षेत्र नेपालको भन्ने कुरालाई स्पष्ट ढङ्गले त्यसमा हामीले उल्लेख गरेका छौँ। त्यस्तै गरी एकपक्षीय ढङ्गले गरिने कुनै पनि कुराहरू नेपालका लागि मन्जुर नहुने कुराहरू। युवा संघ आ अनेरा सोभियो बीतल वर्ष भारत नेपाली भूमि समेट क सार्वजनिक कयने नक्शा खारेजी कर आ नेपाली भूमि में बनौने सड़क संचालन में रोक लगाबऽ सेहो मांग कयलक अछि। तहिना भारतीय हस्तक्षेप विरुद्ध तत्काल सर्वपक्षीय बैसार राखि कऽ भारत संग कूटनीतिक प्रयास कर विभिन्न विद्यार्थी संगठन सब सरकार संग मांग कयलक अछि। रवि दिन परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली के ज्ञापन पत्र बुझबैत विभिन्न 7 विद्यार्थी संगठन सब सर्वपक्षीय आ सर्वदलीय बैसार राखि कऽ भारत संग उच्च तह में वार्ता कर मांग कयने अछि। नेपालक भूमि फिर्ता कर आ सार्वभौम सत्ता के सम्मान कर भारत के बाध्य बनेबाक काज में तदारुकता देखाबऽ सेहो संगठन सब आग्रह कयने अछि। नेपालको सार्वभौम सत्तालाई सम्मान गर्न भारतलाई बाध्य बनाउन यो सरकारले पूर्ण गम्भीरता र तदारुकता देखाओस्। भारतीय हस्तक्षेप का विरुद्ध सम्पूर्ण जनतालाई एकजुट बनाई अघि बढ्न तत्काल सर्वदलीय सर्वपक्षीय बैठक राखी भारतसँग उच्च कूटनैतिक पहल गरी नेपाली भूमि फिर्ता गर्न हामी जोरदार माग गर्दछौँ। आज भारतको हेपा प्रवृत्तिले थप प्रश्न पाएको भन्ने हाम्रो ठहर छ। अतः सरकारले पुनः त्यही गल्ती नदोहोऱ्याई राष्ट्रियताको पक्षमा दृढ भएर उभियोस् भनेर हामी खबर। ज्ञापन पत्र बुझैत परराष्ट्र मन्त्री गेवाली सरकार भारतक कदम विरुद्ध अपन धारणा सार्वजनिक क चुकल आ समस्या समाधानक लेल कूटनीतिक प्रयास भ रहल बतौने छलथि। सरकार अगिला आर्थिक वर्ष 2077-78 के बजेट कोरोना वायरस महामारी से भेल बहुपक्षीय समस्या समाधानक संगे स्वास्थ्य के पूर्वाधार विकास में केंद्रित करऽ लागल अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा रवि दिन संघीय सदन के दुनू सदन में आर्थिक वर्ष 77-78 के लेल विनियोजित विधेयक के सिद्धांत आ प्राथमिकता संबंधी प्रस्ताव प्रस्तुत करैत पछिला समय उत्पन्न भेल बहुपक्षीय समस्या समाधान आ स्वास्थ्य के पूर्वाधार विकास में बजेट के केंद्रित करबाक बतौलनि। प्रणालीलाई सबल र सुदृढ तुल्याइनेछ। सङ्घ, प्रदेश र स्थानीय तहको सहलगानीमा स्वास्थ्य पूर्वाधार विकास, जनशक्तिको क्षमता अभिवृद्धि र स्वास्थ्य बिमाको विस्तार मार्फत स्वास्थ्य प्रणालीलाई उत्थानशील बनाइनेछ। आधारभूत स्वास्थ्य सेवामा सबै नागरिकको पहुँच सुनिश्चित गर्दै सेवाको गुणस्तर अभिवृद्धिमा प्राथमिकता दिइनेछ। सबै नागरिकलाई साक्षर बनाउने अभियानलाई प्राथमिकता दिइनेछ। गुणस्तरीय र जीवन उपयोगी शिक्षाको अवसर सुनिश्चित गरी उत्पादक नागरिक तयार गरिनेछ। आधारभूत तथा माध्यमिक शिक्षाको गुणस्तर अभिवृद्धि गर्दै माध्यमिक तहमा प्राविधिक तथा व्यावसायिक शिक्षालाई जोड दिइनेछ। उच्च शिक्षालाई गुणस्तरीय बनाइनेछ। अर्थतंत्र के गतिशील बनेबाक, स्वास्थ्य पूर्वाधार तथा विपद पूर्व के तैयारी के प्राथमिकता राखलो पर मौलिक हक, राज्य के निर्देशक सिद्धांत आ 15म योजना आ विकासक लक्ष्य हासिल कर बनाओल गेल राष्ट्रिय रणनीति सबके सेहो विशेष ध्यान देबाक मंत्री खतिवड़ा बतौलनि। शाखा सडक र अन्य रणनीतिक र स्थानीय तहका केन्द्र जोड्ने सडक निर्माणमा आवश्यक स्रोत व्यवस्थापन गरिनेछ। सुरुङ मार्ग, रेल मार्ग तथा जलमार्गका आयोजनाहरूको कार्यान्वयनलाई तीव्रता दिइनेछ। रोजगारीमा देखिन थालेको चुनौतीलाई स्वदेशमा काम र रोजगारी बढाई तीव्र आर्थिक वृद्धि गर्ने अवसरको रूपमा उपयोग गर्न एवं अर्थतन्त्रलाई गतिशील बनाउन श्रममूलक उद्योग तथा निर्माणमा थप पुँजी परिचालन गर्न निजी क्षेत्रमा आन्तरिक र प्रत्यक्ष बाह्य लगानीलाई प्रोत्साहित गरिनेछ। सरकार कोरोना प्रभावित क्षेत्र के पुनरुत्थान, आंतरिक पर्यटन प्रवर्धन, हवाई पूर्वाधार निर्माण लगायत के प्राथमिकता में राखबाक अत्यावश्यक बाहेक के आयोजना में बजेट खर्च नहीं करबाक रणनीति सेहो लेत। कर पालना के प्राथमिकता देबाक, मूल्य वृद्धि के वांछित सीमा भीतर राखबाक, वित्तीय प्रणाली के उत्पादनमुखी बनेबाक, रोजगारी गुमाउने के रोजगारी देबाक आ कृषि क्रांति के लेल स्रोत साधन परिचालन करबाक सहित के बजट में प्राथमिकता देल जायत। जनकपुर यूथ एसोसिएशन नेपाल जनकपुर धाम में रक्तदान कार्यक्रम कयलक अछि। रवि दिन जनकपुर धाम के वाल्मीकि नगर स्थित बलवा प्रहरी चौकी में यूथ एसोसिएशन नेपाल कयने रक्तदान कार्यक्रम में युवा विद्यार्थी तथा स्थानीय सब रक्तदान कयलक अछि। लॉकडाउन के कारण बीमार सब समस्या में पड़ला से जटिल प्रकृति के बीमारक समस्या समाधान हेतु रक्तदान कार्यक्रम कयने यूथ एसोसिएशन के जिला संयोजक रवि शंकर प्रसाद सिंह बतौलनि अछि। ओहि अवसर में 25 गोटे रक्तदान कयने छल। काठमांडू उपत्यका में संचालन होवला सवारी साधन सब संचालन के लेल टाइम कार्ड लागू कयल गेल अछि। सरकार अति आवश्यक क्षेत्र सब संचालन करबाक निर्णय केला संगे रवि दिन से सवारी साधन में टाइम कार्ड लागू कयल गेल अछि। सरकारी तथा वित्तीय क्षेत्र संचालन कर देबाक निर्णय सरकार केला बाद सवारी के व्यवस्थापन कर टाइम कार्ड प्रणाली जारी कयल गेल अछि। महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखा के प्रमुख भीम ढकाल सरकारी सेवा, बैंक तथा वित्तीय क्षेत्र, निर्माण क्षेत्र, अत्यावश्यक सामान बोकने सवारी सब व्यवस्थापन के लेल टाइम कार्ड प्रणाली लागू भेल जानकारी देलनि अछि। कार्यान्वयन पनि भइराखेको छ र अहिले जुन सडकमा गाडीहरू देखा परेका छन् ती गाडीहरूलाई जुन रूपमा चाहिँ चलिराखेको त्यसलाई अलिकति व्यवस्थित गर्नको लागि हामीले टाइमिङ सिस्टम चाहिँ सुरु गरेका छौँ र त्यो बमोजिम उपत्यकामा छिर्ने मालवाहक निर्माण सामग्री बोकेका मालवाहक ट्रिपर ट्रकहरूलाई राति 8 बजेभन्दा पछाडि र बिहान 6 बजेभन्दा अगाडि मात्रै आवाजावत गर्न दिने भन्ने एउटा निर्णय त्यो भएको छ। अर्को भनेको जति पनि कर्मचारीहरू हुनुहुन्छ उहाँहरूले बिहान 9 बजेदेखि 10:30 बजेभित्र अफिस पुगिसक्नुपर्ने र बेलुका 5 बजेदेखि 6 बजेभित्र घर फर्किसक्नुपर्ने र त्यस्तै ब्याङ्क र वित्तीय कर्मचारीहरूको हकमा चाहिँ 3:30 बजे दिउँसो 3:30 बजेदेखि 5 बजेभित्र अफिसबाट घर फर्किनु पर्ने भन्ने व्यवस्था गरिएको छ र त्योभन्दा बाहेकको टाइममा कसैले पनि मुभमेन्ट गर्नुहुने छैन। त्यस्तै तेस्रो कुरा यो प्रमुख ढकाल पासवाहक सवारी चालक के पासक दुरुपयोग नहि कर आग्रह कयलनि अछि। पासक दुरुपयोग भेला पर पास छिनबाक आ गाड़ी होल्ड करबाक ओ बतौलनि अछि। विभिन्न उद्योग तथा प्रतिष्ठान संबंधित नियामक निकाय से आधिकारिक पत्र लऽ कऽ मात्र सवारी संचालन कयल जेबाक ओ बतौलनि अछि। अत्यावश्यक क्षेत्र के सवारी संचालन भेला संगे उपत्यका में सवारी के चाप बढ़ल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 2,80,998 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 41,30,010 पहुंचल अछि। संक्रमित में से 14,54,702 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी प्रभावित अमेरिका बनल अछि। अमेरिका में रवि दिन धरि 80,101 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 13 लाख 47,411 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी बेलायत में 31,587 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 30,395 गोटे के जान गेल अछि। इटली में 2,18,268 गोटे संक्रमित रहल अछि। तहिना स्पेन में 26,621, फ्रांस में 26,310, बेल्जियम में 8,656 आ ईरान में 6,640 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,633 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक के संख्या 2,114 पहुँचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। कोरोना रोकथामक लेल पीसीआर परीक्षण में तीव्रता। रवि दिन धरि पीसीआर से 16,898 गोटे के परीक्षण। भारत नेपालक भूमि कब्जा क सड़क बनौने कहैत सदन में विरोध। सरकार बेखबर बनल कहैत सांसद सभक आक्रोश। सीमा अतिक्रमण के विषय में सरकार से भेल कूटनीतिक प्रयास सुधारल जेबाक प्रचंडक कथन। त्रिपक्षीय परामर्श आवश्यक रहल कथन। भारत नेपाली भूमि पर सड़क बनौने कहैत विद्यार्थी संगठन सबसँ विरोध। सीमाना में तार जाली लगाव मांग। आ कोरोना वायरस मृतकक संख्या 2,80,000 पहुंचल। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।